मिथिलाक हृदय स्थली सीतामढ़ीक प्रसिद्ध पुनौरा धाम मंदिरक आसपास में सरकार द्वारा प्रस्तावित सीतापुरम नामक सैटेलाइट टाउनशिप परियोजनाक विरोध होबय लागल अछि आ से ई विरोध स्थानीय लोके सब द्वारा कयल जा रहल यऽ। से आखिर किया भऽ रहल यऽ राज्य सरकारक एहि परियोजनाक विरोध? एहि वीडियो में सएह बुझबाक प्रयास करब। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी समदिया आ हम छी अक्षय। असल में राज्य सरकारक प्रस्तावित सीतापुरम टाउनशिप प्रोजेक्टक खिलाफ स्थानीय लोकक तामस सातम आसमान पर अछि। से प्रोजेक्टक जमि कऽ विरोध भऽ रहल यऽ। एकरा जँ कनेक और व्याख्या कऽ कहल जाय तऽ एना सेहो कहल जा सकैए जे पुनौरा गामक सैकड़ों ग्रामीण खेती योग्य जमीनक अधिग्रहण के विरुद्ध खुलि कऽ मैदान में आबि गेला अछि आ ओ लोकनि आरोप लगौलनि अछि जे विकासक नाम पर हुनक पुश्तैनी जमीन छीनल जा रहल अछि, जाहिसँ हुनका सभक परिवारक सोझा रोजी रोटीक गंभीर संकट ठाढ़ भऽ जायत। एम्हर सरकारक दावा छै जे पुनौरा धाम मंदिर क्षेत्रक विकास आ माता जानकीक भव्य मंदिर निर्माणक संग ई परियोजना धार्मिक पर्यटन के बढ़ावा देत आ संगहि एहि क्षेत्र के नव पहचान दियाओत। प्रशासनक अनुसार सैटेलाइट टाउनशिप से रोजगारक अवसर सृजन हेतै आ स्थानीय अर्थव्यवस्था मजबूत हैत। लेकिन ग्रामीण एहि दावा से सहमत नहीं छथि आ ओ सब स्पष्ट मानि रहल छथि जे सरकारक ई डेग हुनकर उपजाऊ जमीन छिनबाक आ स्थानीय लोक के बेरोजगारीक आगि में झोंकबाक एकटा षड्यंत्र छै। से मुद्दा के लऽ कऽ पुनौरा गामक सरकारी स्कूल परिसर में गौवा सभक एकटा महाबैसारक आयोजन सेहो भेल छल, जाहिमे सैकड़ों लोग एक स्वर में सरकारक एहि परियोजनाक विरोध केलनि अछि। बैसार में मारिते रास प्रभावित परिवारक प्रतिनिधि शामिल भेल छलथि आ ओ सब एक स्वर में ई कहैत देखल गेला जे कोनो कीमत पर हमसब अपन जमीन नहि छोड़ब। एम्हर प्रशासन द्वारा सेहो गौवा सभक समस्या सुनबाक लेल एकटा बैसार बजाओल गेल छल, मुदा ताहि बैसार के ग्रामीण लोकनि पूर्ण रूप से बहिष्कार कऽ देलनि। गौवा सभक साफ कहब छै जे जाधरि जमीन अधिग्रहण के प्रक्रिया वापस नहि लेल जायत ताधरि हमरा सबके कोनो वार्ता में शामिल हेबाक कोनो मतलबे नहि अछि। ग्रामीण सभक आरोप छै जे बिना हुनका सभक सहमति लेने परियोजना के आगू बढ़ेबाक कोशिश कयल जा रहल अछि, जे निंदनीय अछि। गौवा सभक स्पष्ट कहब छै जे पहिने सरकार के विस्थापन आ पुनर्वासक स्पष्ट नीति संगे उचित मुआवजाक सार्वजनिक घोषणा करबाक चाही। गौवा सब इहो कहलनि जे पुनौरा धाम धार्मिक दृष्टिसँ महत्वपूर्ण अछि, लेकिन विकासक नाम पर स्थानीय लोकक अधिकारक अनदेखी बर्दाश्त नहि कयल जायत। मने कुल मिला कऽ ई कहल जा सकैए जे सरकारी तंत्र आम लोक में राज्य सरकारक ड्रीम प्रोजेक्ट सीतापुरम टाउनशिप परियोजना के लऽ कऽ आपसी सहमति बनैत नहि देखाई दऽ रहल अछि। हालांकि प्रशासन दिससँ लगातार स्थानीय लोक के समझेबाक पहल जारी छै, मुदा ठीक एकर विपरीत ताहि गतिसँ लोकक विरोध सेहो बढ़ल जा रहल यऽ। एतऽ धरि कि जँ सरकार जबरन जमीन अधिग्रहण करबाक कोशिश करत तऽ गौवा लोकनि आंदोलन और तेज करबाक चेतावनी दऽ रहल अछि। से एहनामे ई देखब महत्वपूर्ण हैत जे सरकार धार्मिक पर्यटन विकास आ स्थानीय ग्रामीण लोकनिक आजीविकाक बीच कोना संतुलन बैसाबैत अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।